चुनालाल बाबू। हँ ढोराय बाबू, कहियौ। चुनालाल बाबू। ओरिया के यौ ढोराय बाबू, ओरिया के धोती में धऽ लेतै तऽ फेर। आइ रे दादा, कनि देखब। हँ हँ। डाँर में जे है जेना बुझाइया हवा मारि देलक हन, पाला मारि देलक हन, तहिना डाँर फटैत रहैया, भरि राति खनखनाइत रहैया। परिवार के कहितियै ने तेल लऽ के। आइ रे बाप। सेक दैते। चुनालाल बाबू। कहियौ। एह, और सब हाल समाचार ठीक छी ने? बहुत नीक है घर के हाल समाचार, वन के हाल समाचार। पहिले ई कहू कि खेती कते केली हन गहूम वाला? हम? हम तऽ 7 कट्ठा केलू, कियाकि हम सकै नहि ने छियै आब। हम तऽ 2 बीघा में छीट देलियै हन गहूम। ए गहूम जे बियान केने है, आरो बाप रो बाप, मत पूछू, कचकचा के बियान केने है। अहाँके गहूम यौ? आ पटा के आ खाद जे छीट देलियै एल्युमिनियम सल्फेट आ ओहिमे यूरिया मिला के सैयाद धऽ के बोमिया गेल है। एहिमे बुझाइ गहूम खूब होतै। बुझली बहुत। आब खेती से निचैन भेली हन हम। तऽ खेती सबसे निचैन छी ने अहाँ? यौ। हाँ। कहलहुँ की जे करिया दोकानसँ कनि सब्जी आर आनि दितियै रहए ने, कनिया खाय लए नहि बनेतै? देखियौ, ई सवेरे ने ई बात कहबाक चाही। अन्हार में हमरा आब सुझै है। अहाँके तऽ ओनाही नहि सूझैत रहैया कखनो। एक तऽ देखै छियै जे कुहासा तेहन लगै है, तेहन कुहासा लगै है जे एहि पर के आदमी ओहि पर न देखै है। ओ यौ, आजकल देखै छी एते कुहासा लागि जाइ है, हाथो हाथ नहि सुझाइत रहै है। आ समाचार जे खोललियै तखने खुना रेडियो में, हाँ। आइ रे बा, फर्स्टे न्यूज में कहलकै जे लाल किला जे कुहासा से नहीं देखा रहलै हन। आइ रो बा। हे, यौ की सुनू ने। कहू, समये तेहन लाल छै। किला के देखै छी, गाँव घर में सुझेबे नहि करै छै, लाल किला के अहाँ एतऽ से देखै लए जाइ छी? हाँ यो। हाँ यौ ढोराय बाबू, ठीके ई बात कहैया ने, गाँव घर में देखै छियै कि नहि केहन कुहासा लागल रहै कन। बुझियौ। आँय? आ दोसरा न्यूज ई सुनलियै जे आदमी रास्ता पर जे चले है ने भिनसर का झाड़ा फिरे गेलै। हाँ हाँ। आइ रे बाप, टकरा जाइ है, मुँहे में उ टकरा जाइ है, बुझली? आइ। जनाना से मरद टकरा गेल, मरद से जनाना टकरा गेल, ओ आशा के कारण। आ सुनू आ ने। गाड़ी घोड़ा तक कते टकरा जाइत होतै। आ तऽ एहन भेल ओनाहिते ने मे ने हादसा होइ है यौ। उएह कुहेसा मे ने फर्स्टे हादसा भऽ न्यूज जाइ पर है। कहलकै जे दिल्ली के लाल किला कुहासा के कारण नहीं दिखाता है। यह न्यूज। हाँ। ई अहाँ टीवी पर सुनलियै कि रेडियो में? रेडियो में। ओ। आ अखबार में तऽ देने होतै। सुनू ने। कहू ना। सब्जी आर नहि आनि देबै? आयो ढोराय बाबू, ए? एगो बात कहू?